वार्ड कार्ड लेकिन अब मेस्तर सुनी है आ कहबो कहै छै हजूर हमर सबके काम नहि करबै तऽ अबै छै कही, लेकिन कहियो जिंदगीमे नहि अबै घुमिके। वार्ड में कम दिमाग में कम बुद्धि तन धऽ दो, घियो समाचार सब बेचे खा गेली सब। ई भ्रष्ट नेता सबके कोनो उपाय करू एकरा सबके, बस एतबे कहै छी। नमस्कार, टीवी टुडे ग्राउंड रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम जनकपुर धाम के बागवानी के आगा में उपस्थित छी आ ई पाछा में देख सकै छी जे अधिकांश जनकपुर के जे मेन मेन जे मार्केट छै, जे मुख्य मुख्य चौक छै, ओहि चौक सबके जे एरिया जे सब जे छै गली वाला, ओ सब अधिकांश जे छै से डूबि चुकल छै। सबके घर में पानि गेल छै। ओना प्रत्येक वर्ष एहि पानि जखन पड़ै छै तऽ एहिठामके अवस्था ओहने रहै छै। एकर जे परमानेंट जे उपाय होबऽके चाही से उपाय जे छै से एहिठामके सम्बन्धित निकाय नहि निकालै छथिन। ओहि दुआरे ई अवस्था जे छै से एहिठामके रहै छै। ओना कही तऽ जे ई पानि पूर्ण रूपसँ जे छै से प्रभाव पाड़ि देने छै। विशेष कऽ कऽ ई कहबै कि नहि, जेनाकि अहाँके धनुषा, महोत्तरी, रौतहट, पारा, परसा, कलैया, एहि सबमे, विशेष काठमाण्डूमे पूर्ण रूपसँ जे छै से प्रभाव पड़ला। पानिके प्रभावके कारणसँ रास्ता सब जे छै से पूर्ण रूपसँ बहाव भऽ चुकल छै। अखन ओना काठमाण्डूसँ विभिन्न ठाममे जाइवला जे छै से सब रास्ता सब बाटो सब बन्द भऽ चुकल छै। 3 दिन काठमाण्डूसँ नहि बाहर निकालऽवला ठाउँ छै आओर नहि काठमाण्डू बाहरसँ काठमाण्डू आदमी प्रवेश कऽ सकैए। अखन पूर्ण रूपसँ रोक लगा देल गेल छै। पूर्ण रूपसँ ई पानिके कारणसँ, जे भारी वर्षाके कारणसँ अखन एकदम प्रभाव जे छै से पड़ि चुकल छै। बहुत क्षति जे छै से भऽ चुकल छै। ओना मानवीय क्षति सेहो 39 40 41टा अखन पूर्ण रूपसँ जे छै से श्योर नहि छै, लेकिन एतेक जे छै से पूरे नेपालमे अखन प्रभावके पानिके कारणसँ जे छै से एतेक आदमी अपन जान गुमा चुकल अछि। एहिठाम विशेष कऽ कऽ जनकपुरमे जे मानवीय तेहन प्रकारके कोनो क्षति नहि भेल छै, लेकिन कही तऽ व्यापार व्यवसायवला सबके ई पानिके कारणसँ सेहो क्षति किछु पुगल छै। आ विशेष कऽ कऽ जे आदमी सबके घरमे पानि चलि गेल छै अचानकसँ, जे कतहुसँ आदमीके सामान सब रहै छै घरमे, अचानक पानि अयलाके कारणसँ कतेक प्रभाव पाड़ि सकै छै से ओ बुझि सकै छै। लेकिन रातिमे इएह ओ ठाउँ छै जाहिठाम आबिकऽ सशस्त्र प्रहरीके जवान सब जे छै से ई के फोड़लकै, एहिठामसँ पानि बहाबाके जे छै से ठाउँ निकालल गेल छै। अखन जे देखबै तऽ पोखरिमे जाकऽ इच्छा होइत रहै छै कि मलाह सबके देखी माछ मारै छै, लेकिन अखन ई जनकपुरके बीचे मे अखन माछ मारऽवला मलाह सबके सेहो ओतबे भीड़ छै, माछ मारि रहल छै। बुझू जे एहन अवस्था भऽ चुकल छै। जनकपुरके ई मेन हाईवे छै जाहिठामसँ अहाँ अन्य ठाम जाइ छी, ई मुख्य चौक छै। तऽ एहिठामके अपने सबके हमसब अवस्था देखायब आ विशेष कऽ स्थानीय सबसँ बातचीत करैके प्रयास करब जे हुनका सबके केहन अखन समस्या भोगऽ पड़ि रहल छै। स्वाभाविक छै जे आदमी सब देख सकै छै जे भरि भरि ठेहुन पानि छै आ एतेक ई पानि नाङ्गि कऽ भीतर जाइ छै, घरसँ बाहर अबै छै। स्वाभाविक छै, घरमे आदमीके आश्रमेके कतेक सामान रहै छै, ओ घरसँ नहि अनतै, घरमे के लेल ओ नहि बनि सकैए। लेकिन आदमीके एतेक गन्दा पानि जे नाङ्गि कऽ बाहर आबि पड़ि रहल छै, तखन हमसब स्थानीय सबसँ बातचीत करैके सेहो प्रयास करब। की नाम भेलै? कृष्ण बसंत सर। अखन ई पानिके कारणसँ पानि जे छै ने, ई अहाँके अभीके एक दिन के 2 दिन के पानि नहि, अहाँके 1 साल भऽ गेलै पानिके एतऽके। न यहाँके वार्ड सुनी है, न नगर पालिकाके मेयर मनोज शाह सुनी है। नगर पालिका गेलियै, कहलकै पानि सुखतै तब हम एकर इलाज करबै। वार्ड कार्यालयमे गेलियै, ओहो कहै कि पानि सुखतै इलाज करबै। पानि सुखबे नहि करतै, कहिया इलाज करतै हमर सबके? कहू, हमर सबके बिजनेस व्यापारी, हमर सबके दोकान है वहाँ पर, न ओ न पानि सुखे न हमरा सबके कोनो, यानी कि ई जगह घाव देखै छियै हमरा यहाँ पर, ई सब गन्दा पानिमे जाके हमरा सबके चले पड़े, डेली चले पड़े पानिमे। ओहिसँ हमसब बहुत दिक्कत छियै। काल्हि हम आयल छलियै, काल्हि हम कहलियै वार्ड सबके, कहलियै पानिके कोनो विकल्प है कि नहि, तऽ रोड बनतै। हम कहलियै रोड बने न बने, लेकिन पानि सूखे पड़लै हमरा सबके पहिले, से कहै छी हम। कते नंबर वार्डमे? 9 नंबर वार्डमे पड़ै। 9 नंबर वार्ड, परमेश्वर शाह। जेनाकि आनो दिन एहिठाम ई पानि रहबे करै छै, कहियो ई रास्ता ओहने छै, पानि पड़लाके कारणसँ अखन कतेक प्रभाव आओर ज्यादा पाड़ि देने? बहुत प्रभाव, बहुत बहुत, 100मे 100% प्रभाव पाड़ल एखन तक। अखन घर सबमे केना पानि गेल छै? पूरा घुसले पानि घरमे, कोनो सुनवाई न है। पानि पड़े तऽ जेसीबी लेके अबियै, साइड कुम्भी साइड कर दिए, आ पानि नहि पड़े तऽ कुछो लेके अयबे नहि करे। न एकर ओ वार्ड कार्यालयके न मेस्तर सुनी है आ कहबो कहै छै हजूर हमर सबके काम नहि करबै तऽ अबै छै कही, लेकिन कहियो जिन्दगीमे नहि अबै घुमिके। 5 सालसँ नहि आयल अभी तक घुमिके कहियो। रातिमे APF के जवान सब आबि कऽ जे छै से एकरा कटान केलकै, केना की रहै? कटान कुछो नहि कहलकै सर, ई कुम्मी तुम्मी साफ कहलकै, बस भऽ गेलियै। APF के जमाने छलै, नगर पालिकाके आदमी सब छलियै। पूरा आबि कऽ कुम्मी सब साफ केलकै तऽ कनिक सहज अहाँ सबके भेल? कुछो नहि भेल सहज। ई सब दिन तऽ कुम्मी साफ करैसँ की होतै? हमर सबके रोड सूखे पड़लै, मेन बात रोड सूखे। ई जे रोड देखै छी अहाँ पूरा, ई 1 सालसँ लागल है पानि हेने, ई रोड सूखे पड़लै हमरा सबके। रोड नहि बनऽके मुख्य दोषी किनका मानै छियै? मुख्य दोषी की कहू, A B D नहि पड़ल ई रोड कही है, यानी कि यातायात नहि पड़ल कही, ओ बनतै। अब हमसब कहै छी तऽ कहै कि न ओ वैसे बनतै। हम कहलियै रोड बने न बने सरकार, हमरा पानि सुखा दू। यहाँ पर पानि पड़लासँ हमरा यहाँ पानि जमलासँ हमरा सब बहुत दिक्कत होइए। वही वही रास्तामे हमरा बच्चा बच्चा धिया पुता जाइ इसकुल पढ़े लागी, हमहूँ सब जाइ छी, ओहिमे जाइ छी, हमरा सबके घाव खड्डा सब भऽ जाइए एहिमे। तऽ हम एतबे कहबै कि हमरा ई पानि सुखा दू। अहाँ सब एते कृपा करू कि वार्डमे कम दिमागमे कम बुद्धि तनि धऽ दू। घिउ समाचार सब बेच खा गेली सब, ई भ्रष्ट नेता सबके कोनो उपाय करू एकरा सबके, बस एतबे कहै छी। की नाम छै अहाँके? मेरो नाम राहुल कुमार शाह हो, मेरो घर यहीँ छ के। हामी पनि यहाँ अब रोडमा ननिस्केर उता पछाडिबाट जानुपर्छ होइन। फेरि घर अगाडि हाम्रो रोड पनि बनेको थिएन होइन, हामीले आफै बनायो। त्यो पाइपहरू हुन्छ होइन, त्यो केटाहरूले लिएर अनि त्यो उठाएर आफै त्यो अलिकति बाटो थियो त्यो आफैले बनायो। त्यो बनाइसके पछाडि अब हामी पनि बाहिर बस्छौँ, काठमाडौँ बस्छौँ। अनि त्यहाँबाट अब अहिले आउँदाखेरि अवस्था यस्तो थियो होइन। त्यहाँ अगाडि त्यो बाटो त बनाइसकेको छ हामीले आफ्नो पैसाले, त पनि मतलब पानी चाहिँ अर्किने नालाको विकासै भएको छैन कि यहाँ खासमा। मतलब पानी नपर्दा पनि यहाँ चाहिँ पानी यत्तिकै यति हुन्छ क्या, यति नै रहन्छ पानी। अहिले यो पानी यो त ठुलो पानी पर्यो होइन, यो पानीले गर्दा यो पुरै देश नै डुबानमा परिसकेको छ। खास गरी अहिले चाहिँ तपाईँहरूले कस्तो चाहिँ असहजता भइरहेछ, कति अप्ठ्यारो भइरहेछ यो पानीले गर्दा? मेन कुरा यसको होइन नल्ला निकाल्नुपर्छ क्या, नल्ला विकास गर्नुपर्छ। या त अब यहाँको मान्छेहरूले गरोस् या जो वार्ड अध्यक्षले गर्नु पर्यो, त्यही उहाँहरूले चाहिँ गर्नु पर्यो। अब त्यही हो। अहिले चाहिँ पानीले गर्दा एकदमै असहज भइरहेछ। एकदम असहज, घुमेर जानुपर्छ यसरी। त्यहाँबाट त्यहाँसम्म पानी छ, एउटा बाबाको फसल छ त्यहाँसम्म पानी छ। घरमा पनि पानी छिर्यायो? घरमा चाहिँ अलिअलि छ। अरू घरमा छ नि त, यो घरमा पनि के घरमा छ नि त? अरू घरमा त डुबेकै छ, अरू ऊ सबै घर त डुबेकै छ। नाम छै? हमर पवित्री देवी। पवित्री, की समस्या छै अखन पानिमे? अहाँ सबके कतेक समस्या भोगऽ? पानीके समस्या, पानी अबै छै तऽ भर ठेहुना पानी ओहिमे, एना खानो बनाएके दिक्कत होइ छै, सामान कीन के लबै छै, बड़ भू राते से भूखले छियै, से समस्या है। पानि पड़लाके कारणसँ रातिसँ जे घरमे पानि पड़ि गेलै तऽ ओहि कारणसँ खानो सब नहि बनलै। खानो न बनेने, लिट्टी समोसा आन के खैली। प्रत्येक वर्ष अहाँ सबके इएह समस्या भोगऽ पड़ै छै? प्रत्येक बरखामे। अहाँके घरमे मात्रे पानि छै कि आओर आदमीके घरमे? आओर आदमी बगलमे सब आदमीके। सब बेर एना बरसातके मौसममे पानि चलि जाइ छै? सब बेरी, सब बेरी। नाला सब साफ नहि होइ छै आन दिन? नाला साफ न होइल है, नाला जाम हो जाइए या पानी उपट के जाइ रही। अखन विशेष ई पानि जे पड़लै तऽ ओहि कारणसँ जे छै विशेष अहाँ सबके समस्या अखन उत्पन्न? बहुत समस्या हमरा सबके, विशेष पानि पड़लै तऽ। की घरमे सामानो सब नोकसान भेलै पानिके? सामान नोकसान भेलै, सारा सामान नोकसान भेलै, भीज गेलै, राशन पानी कपड़ा लत्ता सब। अखन तक लए तेहन प्रकारके कोनो जनप्रतिनिधि आबि कऽ नहि मतलब पुछलथि हँ जे की सब भेलै समस्या, दिक्कत की छै से? कोइ न पुछलै अभी। तहिना हम अखन ऐतिहासिक रङ्गभूमि मैदान 12 बीघामे उपस्थित छी। देख सकै छी जे पूरे ई 12 बीघा आन दिन फोहरे देखाइ छलै, लेकिन अखन फोहरके सङ्गे सङ्गे ई एकदम नेचुरल कहबै तऽ स्विमिंग पूल भऽ चुकल छै आ एकदम अखन एहिमे आबि कऽ जे छै से नहा सकै छी। विशेष कऽ कऽ ई कनिक एहिमे अखन ई भऽ गेल छै जे जतेक वार्ड सबमे के पानि छै से एहिमे आबि कऽ अखन रहि सकै छै, जमि सकै छै। पूरे अखन एहिमे एकदम पानि आ ताहिपरसँ दुर्गन्धित कही आ फोहर सब जे छै से एक भऽ चुकल छै। विशेष कऽ कऽ ई जनकपुर धामके 9 नम्बर वार्ड, नमूना बस्ती, 4 नम्बर वार्ड, जेनाकि देवी चौक सबके एरिया सब जे छै से ई पानिके कारणसँ बेरी बेरी जे छै से प्रभावित पड़ै छै। लेकिन कोनो प्रकारके तेहन आगाँसँ जे एकटा जनप्रतिनिधिके ओरियान होइ छै, जे जनप्रतिनिधिके एकटा पहल होइ छै, अनुगमन होइ छै, ओ नहि होइ छै। किएक तऽ प्रत्येक वर्ष जे छै से भाषण होइ छै, हम एहि बेरमे ई एरियामे ई चीजके त्रुटि जरूरी छै ओ सुधार करैके प्रयास करब। लेकिन जखन फेरसँ ई बरसातके समय अबै छै तऽ हुनका सबके वएह समस्या जे छै से भोगऽ पड़ि रहल छै। हमसब भीतर प्रयास करऽ जा चाहलहुँ हेँ, लेकिन एहि दुआरे नहि जा सकलहुँ किएक तऽ जे पूर्ण रूपसँ रस्ता सब जे छै से खराब छै, कोनोमे ढल जे छै से नहि बनलाके कारणसँ गाड़ी ओहोमे खसऽके डर छै, ओहि दुआरे हमसब भीतर तक नहि प्रवेश कऽ सकलहुँ हेँ। लेकिन बहुत एहन घर छै जे घर सबमे पानि गेल छै, जे नया परके घर बनल छै, 2-4 साल आगाँ मात्रे बनल छै, ओहू घर सबमे जाकऽ जे छै से पानि ढुकि गेल छै। कारण की छै जे नाली साफ नहि भेलाके कारणसँ ओ पानि जे छै से घरमे प्रवेश कऽ दै छै। जखन विशेष पानि, स्वाभाविक छै कि एहि बेरमे विशेष पानि जे छै से पड़लाके कारणसँ आइ लगातार 3 दिनसँ बरसात होबऽके कारणसँ जे छै से ई अवस्था छै। अगर आओर पानि अगर पड़लै तऽ की हेतै से ठिकान नहि छै। लेकिन विशेष कऽ कऽ जे ई एरिया सबमे प्रभावित कऽ देने छै, आ विशेष 9 नम्बर वार्डमे जे अपने सबके देखाबऽके हमसब प्रयास केलहुँ, विशेष 9 नम्बर वार्डमे विभिन्न घर सबमे पानि पैसि गेलाके कारणसँ विभिन्न आदमीके सबके सामान सब जे छै से क्षति भऽ चुकल छै। लेकिन एहि चीज सबपर बारम्बार आखिर सम्बन्धित निकाय मौन किया? जखन एतेक दिन अगावे, 1 हफ्ता अगावेसँ मौसमविद जे छै से जानकारी करा अबै छलै कि एतेक दिन पानि पड़तै, ई कम पानि नहि, विशेष कऽ कऽ मधेशमे, लेकिन ओहि चीज सबपर आगाँसँ कोनो प्रकारके जे छै से पहल ओरियान होबाक चाही से नहि भऽ चुकल छै। कही तऽ वास्तवमे कतहु ने कतहु भगवानके एकटा आशीर्वाद छै जे कोनो बेर एहन किछु प्रभाव नहि पड़ै छै। लेकिन तत्पश्चात अगर विशेष ओहन अगर अवस्था आबै तऽ एहिठाम उदारके चीज सब सेहो नहि छै जे एहिठाम किछु लऽ कऽ कयल जा सकैत अछि। अखन अवस्था एहन छै कि प्रहरियो सबके हाथमे तेहन प्रकारके हुनका सबके कोनो साधन स्रोत सामग्री नहि छै जे लऽ कऽ करतै, लेकिन तबे ओ सब आबिकऽ आगाँ करै छथिन। ओ हुनका सबके लेल बहुत बड़का एकटा बड़कपन बात छै। लेकिन एहिपर सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ, हिनका सबके कमतीमे नाला सब साफ करऽमे पहल करथुन। वार्ड अध्यक्ष सबके एतेक चीज सब छै, कर्मचारी खटाओल गेल छै, तऽ नाला आखिर किया नहि साफ होइ छै? तऽ हमसब एहिठामके अवस्था अपने सबके देखाबऽ सकलहुँ। फेर हमसब दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखन टीवी टुडे ग्राउंड रिपोर्टसँ हम चांदनी विदा लेब, तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।